ओ भैया, तू तऽ विदेश से चलि गेल हऽ। हँ हँ। रास्ता पेरा केना की होइ से हमरा सबके सिखा दऽ ने, हमहूँ सब जायवला छी। अच्छा हेतै रो, हम कथी कहियौ, हमहूँ गेलियौ नहि तऽ बहुत हमरा मुश्किल भेलै की बुझलिही। की मुश्किल भेल हौ? धौ की कहियौ, ओहि जे से जे गेलियौ काठमाण्डू ने। हँ। तऽ हम प्लेनपर चढ़लियौ। हँ। प्लेन तऽ उड़लहुँ, उड़लाके बादमे की भेलौ, हमरा खैनी खाइके अम्मल लागि गेलौ की बड्ड जोर। तऽ हम की केलियै, खैनी लगाके से खेलियौ। हँ। आ खेलाके बादमे की भेलौ, हमरा लागि गेलौ झाड़ा। ए, प्लेनमे नहि रहै छै? हम ने कहै छियौ, तू तऽ बीचेमे बैठ दै छी की। ए, लऽ लऽ कह कह। तऽ की भेलौ, हमरा से झाड़ा लागि गेलौ ने, तऽ हम ओ सीट से रहै छौ एहिके बीचमे आबिके एना एना तकै छी, बहिन चौरी चाँचर जङ्गल झाड़ कतहु नहि हइ। ए। हम झाड़ा फिरबै कतऽ? हमरा बड़ समस्या भए गेल। हम एना कऽ पकड़ि कऽ ठाढ़ भेल छी बीचमे, हमरा झड़ा लागि गेल कहिके, झड़ा लागि गेल कहिके। तब ओनहर सब छोड़ि एलै एना कऽ, एक्सक्यूज मी, what problem? तऽ हम ओ बुझबो नहि करी इंग्लिश कथीके कहै, what problem फट प्रॉब्लम। तऽ हम कहलियै फट फट प्रॉब्लम त्रॉब्लम नहि, हमरा झड़ा लागि गेलौ कहिके। तऽ ओ नहि बुझै ओ छौड़ी, तऽ ओ ताबेमे दोसरा सीटपर जाके एगो जोरे पुछलक से एकरा बोलू कथी भेलै कहिके। हँ। तऽ ओ ओकरासँ कहि देलकै से एकरा बोलू झाड़ा लागि गेल हो। ई छौड़ी हमरा की केलक, हाथ पकड़ने पकड़ने लऽ गेल आ टाके घर नहि रहै सब छोटका घरमे धऽ हँ। देलक। ओहि घरमे जाके हमरा ढोकि देलक। ए। तऽ हम की केलियै, घरमे तकै छी, वहीं छोटे टाके है कुर्सी जकाँ। हँ। आ ओहिमे भूर है। हम कहलियै वहीं ओहिमे हगबै, ई सार ककरो देह खसि पड़तै, सार प्लेन तलेन रोकाके हमरा मारऽ नहि लगै, डरे से झरो नहि फिरियै की। फेर की भेलौ, आब कहलियै धौ, जेना जे हेतै देखल जेतै, ककरो देह पर खसो, हमरा झड़ा फिरऽ दे। ओहिपर हम चढ़ि गेलियै आ बैठके आ झड़ा सब फिरलियौ। ए। झड़ा फिरलाके बादमे की भेलौ, तऽ पानि तकै छी, कतहु नहि पानि है। ताबेमे की भेलौ, तऽ ओहि कातमे से पेपर छलौ राखल की, टिश्यू पेपर। तऽ हम कहलियै अपना आरके गाँव घरमे पहिने छोट छलियै तऽ ढेपे तेपे लऽ कऽ पोछि लैत रहै छलियै, ओहो जे कोनो मुश्किल नहि। ओ पेपर लऽ कऽ हम पोछि लेली आ उठऽ से लगलियौ ने, से हम गैर मुड़िए धुसाइ से गिर पड़लियौ कि ओहिपरसँ खसलियौ। आब हम बहो बहो चिचियाइ छी, हौ रोकऽ हौ, रोकऽ हौ, कोन्हर जाइ छऽ हौ, की भेलै हौ, नहि भेलै। हम ओहि तऽ तरमे से थाहि नहि पबियै। छौड़ी नहि एलौ उठबै से? धौ, तब कहै छियौ, रुक ने। तकर बादमे की भेलौ, हम ढका ढक ढकेलियै, हो दौड़े जा जा, हो दौड़े जा जा, लोक सब हो कहिके। तब ओ एलै ओ छौड़ी आ तब ओहि से ढका खोललकै, बुझली। हँ, एना समस्या ओहि प्लेनमे हो? हँ, तऽ हमरा बड़ समस्या भेल। हँ, कहलहुँ। एयरपोर्टमे से उतरलियौ ने। हँ। तऽ हमरा फेर लागि गेलौ झड़ा। ए, खाली तोरा झड़े लगौ ओहि दिन? धौ की कहियौ, ओहि दिना हम कनि आबैसँ पहिले चाउमिन आ छोले बड्ड छलियौ करू खा लेने की। ए। से हमरा पेट कनि गड़बड़ भऽ गेल छल। हँ। तऽ सुन ने, कहै छियौ। कह ने, कह ने। आ तब हम ओहि जे उतरलियौ, तब देखै छियै भाइ चारो भर लोके लोक हइ, लोके लोक हइ, हम झड़ा कतऽ फिरबै? ए। तऽ जाके से एक गोरेके पुछलियौ। हँ। पुछलियौ ने, तऽ ओ महज हमरा देखा देलक। गेली एक दिशा, ओहिठाम महज अपने आओर जगह जमीन जमीनेमे बैठ कऽ हँ। से झाड़ा फिरैवला छलहुँ की। ए। तऽ हम की केली, गेलियै आ हम कहलियै सारी प्लेने जकाँ बहिं लॉक नहि भऽ जाय, एहिसँ आरके हम दरवाजा खुगले छोड़ि देलियै आ झड़ा फिरऽ लगलियै ओहिमे बैठके, बुझलियै। ए। ताबेमे की भेलौ, एको एलौ मधेसिए फेरे, बहिं रे बहिं, ई सारी कोन गामके रे, कतऽके रे, ई सार दरवाजो नहि लगेने है झड़ा फिरे कहिके। तऽ हमरा ओहिठाम बड़ टेंशन भऽ गेल की। हँ। तऽ हम कहलियै आब अपन ओकरा जे बजैके छलै बाजि कऽ तऽ ओ चलि गेल। आ तब हम फेरो की केलियौ, तऽ आब पानि कतऽ अथी करबै, पानि हमरा की था बहिं, ओहिमे हाथ जोड़ऽ पड़ै है तऽ पानि दै है कहि कऽ। हाथ जोड़ऽ पड़े है ओतऽ? हँ आरो। पानि गिरे है? हँ। ए। एना के ऐठै छी, ओना के ऐठै छी, उल्टा सुनटा पानिए नहि दैया। ए। आ दोसर कोइ से एलहुँ ने, हाथ जोड़ल कोना के कि चट पानि एलै। मगर हाथ साफ होते बुझाय तो? नहि नहि। रह। तब हम की केलियै, हमहूँ गोड़ तोड़ लागि के एना के हाथ जोड़लियै ने। हँ। ई सार भर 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 पानि आबऽ लगलो की। ए। तेनंग तेनंग भेलो, बड़ अफठारह से गेलियो बुआ, बड़ समस्या भेलो, कथी तऽ कहियो। हमरो सबके ओहने हेतै हौ, हमरा हँ, तऽ आरके कनि पहिले सोचि विचारि के जे है एने के आ पहिले हमरे बेर जगह जाइ छियै। हँ। तऽ हमरा आरके ओहने होतै, हमरा आरके नहि नहि कुछ मानब। नहि नहि, तऽ सोचि विचारि के जे हमरे जगह एनाहिते के आ कथी कहै छै, फेर प्लेन के शीशा तीशा नहि खोल है। कैला? ओना हवा तवा ढुकतौ तऽ फेर खसैके डर रहै छै, बुझली। तऽ हमहूँ खैनी खाइ छी, कोन थूक फेकबै? ओहि दिन खैनी नहि खाइ है ने, जब बुझै छी प्लेनमे जाइ छै तऽ खैनी नहि खाइ है, बीड़ी नहि पी है, बुझलियै ने, सिगरेट। ल ल, ठीक है, तू कहला हम जमा समझ गेल। ल ठीक है, ल तऽ ल। हँ, हेतै हेतै, ले बढ़िआँ ल, जकाँ ल। जे है बढ़िआँ जकाँ रहै है, ले जो कमा के है। ल ल, ठीक है, ल। हेतै, ले तऽ ले जो। ल। ठीक। चलै चल। हेतै जो।